कते रहू कैदे में, बाप रे बाप। नहि जाइ छी दोसर घर में बैठबै, घर से निकला नहि दै छै। एहन कहूँ सरकार भेलैया? घर से तेना कर्जा खेने छियै, घर में नहि बैठियै, आज बैठै छी कनी देर, नहि तऽ रौद लगतै, भीतरे में बैठै छी। डार पजरा अथी भऽ गेलै, एतै बैठै छी, पिट्ठी और दुखा गेलै, डाँर सब। कथी ओहि घर से ओहि घर आ ओहि घर से ओहि घर करै छ? एक जगह बैठबा तऽ नहि हेतै, बूढ़ भऽ गेला, ओहि घर से ओहि घर करै छ। बैठा ने एक जगह। अखन जे पुलिस देखतऽ तऽ कथी कहतऽ तोरा से? पुलिस घरो में एतै देखै लए? नहि देखतऽ तोरा। ओहि घर से ओहि घर करै छ तऽ नहि देख लेतै? कहने है बाहर नहीं निकले लए। हँ, तऽ ओहि घर से ओहि घर नहि करा, बैठ एक जगह। डाँर पिट्ठी दुखाइए से। दुखाइ है तऽ बैठले रह, अपने छुटि जेतौ। हाँ, बैठले रह। ओहो छौड़ी के हम नहीं सोहा लगली आब चूना लगा कऽ। तू ओहि घर से ओहि घर करै छ तऽ नहि कहबा? अब एकेटा घर में बैठ- हमरा से डरै छै, मसाला पीसै छै, तू ओहि घर से ओहि घर करै छ। बैठल रह ने चुपचाप होइए। एकेटा घर में बैठल नीक नहीं लगे, हम जाइ छी अपन गोहाली में बैठब। कथी लए जेबह गोहाली में? घर से घर करै लए नहि जा। नहीं जा, कथी लए एके नहि जगह जी? बैठल रह, एके जगह बैठल रह। कथी लए जेबह? ई तऽ हमर मायो से बेसी शासन करऽ लगलै। बुढ़िया मरि गेलै, कहने छलियै से हमरा से पूछि के मरिया, हमरा से कहि के मरिया, आ ई केना करे? बूढ़ हेतै तऽ तोरा से पूछि कऽ मरता? आँय, बूढ़ हेतै तऽ नहि मरतै? तोरा से केना पूछता? तू ओहि घर से ओहि घर करै छ तऽ नहि कहबा? तोरा जकाँ तऽ हमर मायो नहि शासन करै पुलिस छलै हमरा पर। जाउतै तऽ की कहतै? हमरे और के झगड़ा करतै, हमरे और के मारतै। तऽ ताहि से बढ़िआँ ओहि घर से ओहि घर नहि कर, एक जगह बैठ। तऽ हमरा केहन खायल के डरे के केहन हइ। केहन हमरा से डरे हइ। केहन हे केहन केहन पुलिस के देखलियै हम, कहूँ नहि देखने छियै पुलिस आ के। तोरा जे पुलिस मारतै तऽ हमरा के लाज नहि हेतै? ताहि दुआरे बूढ़ भऽ गेल तऽ बैठो भऽ तनी एक जगह। अपने मने मारे, देख लेबै हमहूँ, देखै छी डंडा पिठिए हम सोच कर। ए कहाँ ने दही दूध खेलहा दे छियै क्यों नहि तऽ कएटा पुलिस के उठाबै पटकबै हम। कतबो पटकब आ मारतऽ तऽ हमरा सबके लाज नहि हेतै? की कहता? नहि जा ओन्हर सोनर तऽ की मिरचाइयो के हालि हालि कऽ डंटिए सुधा धऽ देलियै, प्याज ओने धऽ देलियै कि लहसुन बिसरि गेलियै। जाइ छियै लहसुन लाबै लए। जो जो, कहाँ निकलल केना देखै छियै। लहसुन लेते भागऽ देत आबे हमरा, आबे देह सोझ कऽ के हम खुदे अबै, साँझमे एबै आब हम। चलि गेलै बुढ़वा। जाबे लहसुन लाबऽ गेलियै ताबे कतऽ चलि गेलै? ओहि बुढ़वाके टांगमे जत्ता बान्हि देबै, जत्ता बान्हि देबै। कतऽ चलि गेलै? लॉकडाउन है आ पुलिस मारतै, की करतै? लुखी छै गाय? लुखी गे, लुखी! छोड़ियो नहि सुनै है, अगड़ायल जकाँ करै है। ने नाना कतऽ गेलौ हैं? थाने हो, थाने हो हमरा के। तो पुलिस आबै है तऽ तू नहि कहलही से हौ नाना घरे मे रह, बूढ़ है, मारते पीटते तऽ की करबी? हम और खेले खेले चले दूरा पर। तऽ नहि देखलिही? नहीं देखलो। सब है बुढ़वा के बेटा सब भगा देने, बेटी लऽ आयल है आ बेटियो लऽ एनाहिते करे। जत्ता बान्हि देबै, ठोकि देबै हम जत्ता बुढ़वा के। हैं, तब बेटा पुतोह भगा देने तऽ बेटी लऽ आयल है। तोरा सबके कथी कहै छौ गै? बुढ़वा कतऽ जाइ तकने रहिया, देखने रहिया, नहि जाय दिहे कतौ। आ तू सब तऽ खेलते रहै छी, भरि दिन खेलते रहै गई छी। खेल जे कथी के हो? बुढ़वा के मारतै तब भन्ने मारते। कहियो हमरा नहीं सुतत रहे, भोरे भोर की किया लगे। चुप कोरिया, हमर नाना के मारता मगर हमर नाना के मारते पुलिस, हम कपारे पर ढोंगा लगा। ले जो, जो खेले ला जो तू सब। आ रोड में नहीं जाइ है, पुलिस रहे है, मारतौ, अपने औते बुढ़वा। जो खेले ला, हम तऽ अरे आब मार न कहीं नाना के, हम तो कब है है मार के भन्ने मार के कर। हाँ, सएह कही। चल बाबा, चल खेल चल। जो खेले ला, नहीं जा रोड में। अरे बाप रे बाप, आब हम देह सोझ करबै। कहाँ ककरो देखै छी, पूरा सुनसान है। डारे डार हम सोझ करबै। आब हम जाइ छी। ए मौज भऽ गेलै हमरा आब। आ ई पुलिसबा की कर? जाइ छी गप मारबू ओकरे लग, कथी करतै? सर कते मोबाइल चलबै छै कनि हमरोमे अहाँ कनि गप कनि करू ने। देखियौ तऽ ई लॉकडाउनके तऽ पूरा विश्व भरि फैल गेल, कतबो जनता सबके कहै छियै तैयो जनता सब मानै नहि है। कोइ ककरो नून घटल है, ककरो तेल घटल है, सरकारो राहत एके बेर देलकै, एक बेर से दोबारा दैके तऽ नाम तऽ अखन तक तऽ नहि लेलकै। आब जनता सब कहलक जाइ छी तरकारी लै लए, कोइ कहलक चाउर लै लए जाइ छियै, कोइ कहलक गैस लै लए जाइ छियै। आब ओकरा सबके की करल जाय? आब ओकरा सबके घुमा देबै तऽ नहि हेतै, की करबै, भूखे मरऽ देबै घरमे? आ तैयो कतबो करै छियै तऽ दू चारि आदमी 10 आदमीके दिनमे निकलबे करै है, जेकि मतलब जाइ छियै घुमै फिरै लए। आ ओकरा की करल जाय? की करबै, एखुनका अवस्था जे छै ने अहाँके, जे जकरा राशन ताशन घटल रहै छै से तऽ जेबे करै छै, ओकरा तऽ नहि लाबिके नहि हेतै। तेना दबाइ छै, राशन छै ने, घरके सार सामान छै, ओ तऽ लाबही पड़तै। जे की होइ कोनोमे की होइ अहाँके, जे ढीठ आदमी जे अहाँके पुलिसके नहि मानिके ओकरा रोड सोडमे निकलै हइ, ओकरा ओहिके लेल अपना अपने आओरके खटौने हइ। एखुनका अवस्थामे अपना आओरके खटिके जे हइ से एखुनका विश्वव्यापी जे महामारी फैलल हइ ने कोरोनाके, अपने आओरके पड़ल हइ। आ प्लस स्वास्थ्योकर्मीके, प्लस स्वास्थ्योकर्मीके ओहने हालत हइ, पुलिसोके तेहन हालत हइ। की करबै, एखुनका अवस्थामे जे हइ ने से अपना आओरके ड्यूटी बेसी हइ तऽ करऽ पड़तै। ओहिके लागि अहाँ सब टेंशन नहि करू, है ने एकदम। ओहिके लेल सरकारो जे हइ से अपना आओरके ताहि अनुसार जे हइ से कोनो ने कोनो जे हइ से कोनो ने कोनो जे हइ से अथियो अथियो करतै। देखियौ, जब ओहन ढीठ सब एतै ने ताकि पुलिस अहाँके लाठीचार्ज करहे पड़तै। ताहि दुआरे जब ओहन ढीठ हइ कोइ रोडमे घुमै हइ तऽ अहाँके लाठीचार्ज मजासँ करब, बुझलियै कि नहि? पहिने समझाउ, नहि समझौतै अगर फेर तऽ लाठीचार्ज करब, लाठीचार्ज करही पड़तै हुनका अवस्थामे। नहि करबै तऽ देखियौ बहुते अहाँके जनता सब फेर अहाँके कोर्ट पहुँच जेतै, है एहिमे अहाँके समस्या हेतै। तऽ की करैके अहाँके थाह है, जे ढीठ सब आयत ने ओकरा लाठीचार्ज करैके है, ससारि देबै निमन जकाँ। एकदम ससारि दैके है। जब ओहन अवस्था मारिते मारिते तऽ हाथ बाँहि पूरा दुखा गेलै, तैयो की करब, भरि दिन मारिते रहै छी। नहि नहि, ओहन तरीका से नहि मारे के, जब नहि टेरतै ने तऽ मात्रे है। तऽ ओहने सबके नहि जे साफे नहि टेरतै, हे हरपनी करै है, कते देखियौ पुलिस अरे मुँह लगा ले है, की करबै ओकरा? के लागि फेर अपनो और पर जे है से जनता है ने, सरकार है ने, तऽ समस्या है अपना बढ़ते द्वारे जे है से एकदम मिला के जे है से ड्यूटी करऽ पड़लै। तैयो आब नहि मारै छियै, हरका दै छियै। आब कते दिन आब ई बन्दी तऽ 2 महीना 2 दिन 4 दिन रहैए तब ने, 2-2 महीना 3-3 महीना खेप लेलकै, अभी कते दिन रहतै नहि रहतै ओकर जानकारी नहि है। ओ तऽ छै, ताहि दुआरे जे है से ताहि अनुसार अहाँ सब ड्यूटी करू, ठीक है? ठीके है, लिए तऽ हम चलै छी। हाँ लिअ, लिअ, बढ़िआँ से ड्यूटी करब। हाँ लिअ, ठीक है, हम फेर लिअ। दोसर टोली देखऽ पड़तै, हेतै, दोसर दिशा ना लिअ, ठीक है, लिअ। लिअ, चलऽ पड़तै तब। लिअ, तऽ चलै छी। हाँ लिअ, ठीक है, लिअ। घरमे बैठल बैठल देह हाथमे लकवा मारि देतियै। कतऽ जाइ छह? कतऽ जाइ छी? देह हाथ स्वच्छ करै छी तऽ कतऽ जाइ छी? तोरा मालूम नहि है ई लॉकडाउन है से? कथी के लॉकडाउन? केकरा लॉकडाउन? बंदी है कोरोना वायरस के लगा से, तोरा मालूम नहीं है? कहिया से? 2007 से लॉकडाउन है, तोरा मालूम नहीं है? हमरा कथी लए मालूम रहतै? हमरा कोन मतलब एहि सबसे? तू सब पैसा तलब खाइ छै, तोरा सबसे मतलब हम कैला राखी? मास्क केना लगौने छै? मास्क कतऽ है? धू, मास्क लगा के कथी हेतै? तू सब लगबा, हम सब नहि लगबै छै आइ तक। नहि, मास्क नहि लगेबा तऽ नहि हेतै बात। तोरा एले से घर कतऽ है तोहर? तोरा के कहै छै हमरा संग बात केना करे? जा सकत? देखऽ तऽ कोइ है रोड और पर? कोइ घूमे है? देखऽ तऽ चारू बगल कोइ नहि रहै छै तब ई चुना लाल निकलै छै रोड पर। तोरा तोरा वाला नहि है ओना। ए ए, रुक, बात करे ना पहले, बात करे। मैं आगे में मार देलकै। आँय? जल्दी भागवा कि नहि भागवा एले से? जल्दी भाग, जल्दी भाग। अरे भाग, अरे जा जा। अरे तोरी के गाड़ पजरा सब तोड़ि देला। एते कहू, अरे कते बलगर लाठी छै रे पुलिसवा के। अब बैठल है। अरे तोरी गे। कतऽ गेल छलह ग? हैं? कतऽ जेबै, घर में बैठल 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 2 महीना से हँ लकबा मारेला करै छलै, देह में पूरा देह पाजर दुखाइ छलै तऽ कनि टहलऽ गेलियै बाहर में। हँ। गेलियै, पुलिस देख लेलकै, पुलिस संग कनि मुँह लगा लेलियै कि देह हाथ तोड़ि देलकै लाठी लगे। नाना, हम मसाज करबऽ गेल छलहुँ। ए बौआ, हे अथी मजाक नहि करे, तोरो लगतै तऽ तूहू बुझबी। हम थोड़ी ने जेबै बाहर से, हम तऽ घरे अंगना में खेलबै। हाँ, देखिए है, सम्हार लगे जिसका हो हमरा। रे, बूढ़ हे हमर बाप रे, घिसकाबै छी। सुना, तोरा जे हम कहै छलियह से नहि निकल। हमरा समझी जे गाममे आयल छल, लोक की कहतै जे कि फलाँ बापके तऽ मारलकै। आँय, बेटा लसैल ह, बेटी ला, बेटियो लस, तू संच मंच नहि रहै छह, लोक की कहतै हमरा? थोड़ी ने कोई देखल के मारे खुमा, पुलिसे छलै एगो, एगो हम छलियै। तू तऽ हमर कोइ नहि बता छलै। देबह, लोक की हमरा हँसतै, की कहतै फलाँ बापके मारलकै? आँय, नहि कोई देखलकै के माय गे माय। बाप रे बाप, देह हाथ पजरा टूटि गेलै। टूटि गेलै। बाप रे बाप, सौंसे देह टूटल जाइया। अरे तोरी के हँ, ए बटवा। टूटतऽ नहि। तोरा हम कहै छलियै अगर नहि जाइ लए आ तब चलि जाइ छह नहि। कते खा ले, मारि के खा ले। अरे बाप रे बाप। तोरा हाँ। कहै छलियै नहि जा नहि जा, तू तऽ गाम के लोक हमरा दुनिया के हंसते जे केहन है, देखिए ओकर फलाना मारि बाप। खा ले, एक बेर कहलियो तऽ नहि बुझै छी। तू कथी लए गेल? नहि जा आब। भन्ने जा देले बाहर भन्ने मिलल के बाद 2 दिन ज्यादा पड़ते। हाँ। ei। हाँ, तू जाते छलियै हमरा। ओना नहि जिसका भी लऽ जो, नाना के सुता दे, हम जाइ छी। आ दऽ दऽ कते घा दका देह दुखेतै। चलो ना सुतरा चलो। एकरा तऽ नहि जा तऽ पट कते खुश है। भन्ने नहीं जाता पड़ते, हम तो नाचबे। नाच नाच नहि होइ छौ जो। हां, चलो तो सुतेला। सुतला में आ गए, छोड़ि देलकै। की अहूँ सबके बड़ देखै छी घुमैत घुमैत दे घरमे देह हाथ सोझ नहि होइया? हमरा तऽ नहि भेल छलै सोझ, ताहि दुआरे गेल छलियै बाहर। नीक से सोझ कऽ देला पुलिस चूना लगा कऽ डंटासँ। ताहि दुआरे घरमे रहू आ सरकारके लॉकडाउनके नियमके पालना करू, तखने बीमारीसँ मुक्त हेबै। बाहर नहि जेबै तऽ बीमारियो घर नहि आओत। ताहि दुआरे घरेमे रहू, इमरजेंसी कामके लागि मात्रे जाउ बाहर। बुझलियै बात? आ संगे वीडियो केहन लागल लाइक करू आ लिखू ओहिमे केहन लागल कमेंटमे, बुझलियै? आ शेयर करू आ चैनलके सब्सक्राइब करै ला नहि भूलब। आ ई घंटीके चिन्ह छै, ओहो के दाबि देबै चूना लगा कऽ।